संघर्षक बिना सफलता नहि भेटैत अछि। ई कोनो नव बात छै सेहो नहि छै, बराबर एहन बात सब अबैत अछि। एहिसँ जोड़ि कऽ एकटा प्रेरणादायी कथा कतहु पढ़ने छलहुँ जे अहाँ सब सङ्ग साझा करै छी। एकटा किसान छल, ओ भगवानके आराधना केलक। संयोग एहन रहै जे भगवान हुनकर आराधना मानिकऽ प्रकट भऽ गेलथि। कहलकै भगवान हमरा जे छै से अपना अनुकूलके मौसम बना मौसमके जखन हम चाही जेहन मौसम तेहन मौसम भऽ जाय तेहन हमरा आशीर्वाद देल जाय। कहलकै मस्त। जखन रौद चाहै तखन रौद भऽ जाय, जखन पानि चाहै तऽ पानि भऽ जाय। खेती शुरू भऽ गेल, खेती भऽ गेलै। खूब जखन बाली भऽ गेलै तऽ ओ काटऽके समय जखन एलै तऽ देखलक जे ओहिमे तऽ कतहु फड़ै नहि छै, फड़ नहि छै मने ओहिमे का लाबा नहि छै, चाहे ओहिमे का बिआ नहि छै, आब तऽ हेबे नहि करतै। कहलकै भगवान, फेर भगवानके आराधना केलक, भगवान प्रकट केलखिन भेलखिन। कहलखिन की बात, तऽ अपने कहने रही लेकिन ओहि हिसाबसँ तऽ नहि भेल, पानि रौद सब तऽ अपना अनुकूल मंगलियै लेकिन ओहि हिसाबसँ आगाँ नहि बढ़ल। कहलखिन नहि, प्रकृतिके विपरीत अहाँ किछु नहि कऽ सकै छियै। एकरा धानके लेल चाहे अनाजके लेल जे उत्पादन करऽके लेल अहाँ जे खेतमे रोपने छियै ओकरा जोरसँ हवो चाही, कम हवा चाही, सब किछु चाही तखने ई भऽ सकैए। किसानके गलती बुझायल आ ओ पुनः जे छै से कहलकै जे नहि हम पुनः मेहनत करब आ किसानी करब। ई कथासँ हमरा सबके ई शिक्षा भेटैत अछि जीवनमे संघर्ष करब बहुत आवश्यक अछि। संघर्षे हमरा सबके मजगूत बनबैत अछि, हमर सभक प्रतिभाके निखारैत अछि। सोन तखने चमकैत अछि जखन ओ आगिपर धीपैत अछि। ई हमरा सबके बुझब आवश्यक।